अहीं कहियौ जे एना केने घर चलैवला छै? आइ तऽ की भेलै से अहाँके नहि पता अछि? हँ, आ की हेतै? की कही अहाँके एक एक बातके बार बार। ओ कखनो अङ्गनामे रहैया? ओ तऽ गेल भोरे उठि कऽ खाना खाना खाइत खाइत काल खाली आबि जाइए 4 बेरके, बस भऽ गेलै। 2 बेर खेलक आ गेल कतऽ कमाय। कमेतै धमेतै नहि तऽ के बैसा कऽ खुएतै? हँ, तऽ अहाँ माथापर चढ़ेने रहियौ, ठीक छै ने? तहन हमरा कोन काज यऽ? तहन झूठेके हम देखार होइ। चलू, ठीक छै, राखू। ककरो नीको बात कहै छै तऽ सेहो नहि सोहाइ छै। भौजी, खाना देता। अहाँके एक बात कहू जे खायके अलावा कोनो आओर दोसर काम नहि यऽ? हँ। माने खाना मांगे ला आबै छी तऽ की हो जाए अहाँके? 2 बेर खा कऽ गेल रहियै ने यऽ। तऽ पेटमे भूख फेरसँ आगि लागि तऽ गेल। भूख लगलै तऽ अयलियै आँय? हँ, तऽ लोक एनाहिते जखन दोसर कमाइ खाइत रहै छै ने, तऽ लोकके छानै नहि तऽ छानै अहाँके भूख चक्करमे हम लागै भूख छै। त्यागि दियै? माने भूख लगतै तऽ खैयै नहि? तऽ भूख नहि त्यागबै तऽ के अहाँके खुआएत बैसा कऽ यौ? हँ, बैसा कऽ कते दिन तक हमसभ खुआबैत बैठा रहब? के। हँ, तऽ भैयाके कमाइ पर खाइ छी। भैयाके कमाइ पर किया? भैयाके कमाइ पर खाइ छियै? हँ, भैयाके आब अपन बहू छै, अपन अथी छै। नहि। ठीक अङ्गनामे छै ने? रहियै, ओहो लेल माने अहाँके दिक्कत। दोस्त दरे चलि जइयै घूमे लेल, ओहो दिन हँ, तऽ दिक्कत। घुमला फिरला से नहि पेट भरे वाला यऽ। नहि घूम। बुझलहुँ? हँ, तऽ अभी हम हाथ नहि पैर लारियौ, काम धंधा करियौ आ पैसा लऽ कमाए कऽ, तखन देब खाय लेल, नहि तऽ बैसारीमे नहि देब। अच्छा, एहि लेल नौटंकी करै छियै तऽ ने? करब नहि माने नहि कमाइ नौटंकी? छै ताहि लेल? तऽ करब नहि? हँ, ओते नंगराके बेटा सबके देखियौ, अहाँसँ छोटे छै आ से सब सब काम करै छै चारू भाय, लेकिन अहाँके लग कोनो नहि यऽ। अहाँके तऽ मिल रहल यऽ ने दोसरके कमाइ परमे। हँ, नहि करब हम काम। तऽ नहि करब तऽ खायब कतऽसँ? कतऽसँ खायब? खायब बनबै छी तऽ कतऽसँ? खयबै। खाना हेतै। कतऽसँ? दिअ। नहि देब, नहि देब। हम खाली सब दिन खाना हम कतऽसँ अहाँके बैसा कऽ हँ, खुआएब यौ? कामेके फेरामे लागल रहू ने, हमरा काम। जतेक हम अहाँके खुआएब ने, ओतेक हम जमा करब, हमरा आगू हँ, तऽ काम अहाँके देब। जते दुख दैके है, दियौ ने हमरा, दियौ। हम दुख दऽ रहल छी? हँ, नीक बात कहै छी तऽ हम अहाँके दुख दऽ रहल छी? भोरे नीक बात, नीक बात कहै भोरसँ छी। 2 बेर अहाँ गेलियै थारीके थारी गिर कऽ आ फेर अहाँके पेटमे आगि लागि गेल। है तऽ हँ। खा के गेलियै तब भूख लगलै तऽ तब ने। ओते नहि हम उसीन कऽ राखै छियै, बुझलहुँ? जे अहाँ 10 बेरके खेबै तऽ अहाँके 10 बेरके देब। नहि तऽ दू एके टाइमके बना के राखि दै छी। हँ, तऽ तहन की करब? नहि तऽ एके टाइमके। हँ, अहाँके हरदम खाली पेटमे आगि लागल रहैए। हँ, तऽ हम जा कहीं भी जाइ छी, अहाँसँ ओहिसँ मतलब नहि, कहि दै छी। अहाँ कतहु जाउ, हमरा कोनो मतलब नहि यऽ। अहाँ रहू तैयो आ नहि रहू तैयो, हँ, हमरा तऽ कोनो खाना किया नहि मतलब बनेबै? नहि। खान जब 4 बेर खाइ छी तऽ अहाँ बनैयौ हमर ओ 4 बेरके। खाना तखन देब आब जखन जामे तक कमा कऽ नहि देबै तामे तक नहि देब खाना। कहि देलहुँ भाइयोके। आइ तक। हँ, तऽ भैया बोलबे नहि करै है मुँह से, अहाँ बोलै तऽ छी। भैया किया बाजत? भैया तऽ परचट छै, ओ परचट छै मनसा, ताहि दुआरे नहि हँ, किछु तऽ सिखा करैए। दियौ ने भैयाके। बुझलहुँ ने? लेकिन दोसर भाय रहितै ने तऽ तखन अहाँके पता हँ, तऽ चलितै। कमेबै, टाइम होतै तब कमेबै। कहिया टाइम हैत यौ? हँ, कहिया नहि टाइम हँ, हैत? तऽ अहाँ पण्डितसँ जखन की हँ, तऽ पतरा नहि, निकालबै अहाँ जखनी कहबै अहाँके? तखनी हम कमाइ हँ, लगबै। सएह हम जखन खायब तखने अहाँ मतलब तखने अहाँ कमाए लागै छियै ने? हँ। आ सब काम कऽ दै आ छियै जयबो करब अहाँके। तऽ कोनो हम भैया लग जायब? तऽ भैया लग नहि जयबो जायब तऽ करब तऽ भैया दोस्त कानै लग नहि जायब। छै। हँ, जा बुझलहुँ जा, ने? हम बहस नहि करै छी। भैया कानै हँ नहि छै अहाँ हँ, लेल। तऽ अहाँ बहस नहि जाइयौ करै तैयो आ छी। नहि जाइयौ तैयो, हमहूँ नहि अहाँसँ बहस करऽ चाहै।